नमस्कार, अपने लोगन के स्वागत कर रहल छी एखन दरभंगाक ऐतिहासिक श्यामा माई मंदिरसँ। और श्यामा माई मंदिर दरभंगा शहरक एकटा आस्थाक एहन केन्द्रबिन्दु जे जगह पर पूरा दरभंगा अबैत अछि। नहि सिर्फ दरभंगा, सम्पूर्ण मिथिला अगर दरभंगा अबैए तऽ एहि जगहके देखनाइ नहि बिसरैत अछि। तऽ हमसभ एखन मिथिला सांस्कृतिक जे हमर सभक यात्रा अइ, ओहि यात्राके क्रममे हमरा सब विभिन्न जगहसँ होइत एखन श्यामा माइ मन्दिरपर छी। आओर ऊपरमे हम राजीव जीके कहबनि जे संस्कृतमे लिखल छै जे मिथिलेश रमेशस्य चितायां सुप्रतिष्ठिता श्यामा रामेश्वरी पातु परमेश्वर कुलोद्भवान। शक 1855 और सन 1933 में महाराज धीराज रामेश्वर सिंह के चिता पर स्थापित ई श्यामा माई के मंदिर, चाहे वो भगवतीक विराटतम स्वरूप होय वा फेर एहि मन्दिरके नक्काशी, एहि तमाम चीजके लेल विख्यात अइ। आओर हम राजीव जीके कहबनि कि एकरा बढ़िआँसँ स्टाब्लिश करैत भगवतीके प्रतिमाके, आओर तकरा बाद भगवतीके जे विराटतम स्वरूप छनि, ओहि स्वरूपके अपने सब देख सकै छी, कारण एहि तरहक प्रतिमा शायद अहाँ सबके कतहु नहि भेट सकैए। भगवतीके श्यामा रूप आओर विराटतम जे हुनकर स्वरूप छनि, ताहिमेसँ एक। आओर एखन हमरा सङ्गे पण्डित जी छथि। पण्डित जीसँ हम सेहो किछु बातचीत करबनि। पण्डित जी, सर्वप्रथम अपनेक शुभ नाम की भेलै? हमर नाम भेलै शुभ नाम बाबू साहेब झा। चूँकि महाराज धीराज रामेश्वर सिंहक चितापर जे छै से मैयाके स्थापना भेल छनि, ई जी ई जगविख्यात छै। मुदा एहिठुनका महात्मा आओर भगवती बहुत जागृत छथि, हिनकर महिमा बड़ा अपार छनि। तऽ किछु एहिठुनका विषयमे अपनेसँ हम जानऽ चाहब। ओ तऽ बहुत तांत्रिक छलखिन आओर बहुत पूजा जे छै नियम निष्ठासँ आओर वेद शास्त्र आओर तंत्र शास्त्रसँ होइ छलै, ओहि सबसँ ई विशेष जागरूक आओर सबके मनोकामना सिद्ध होइत गेलैए, होइ छै, ताहि लऽ कऽ बेसी अथी। भक्तक भीड़ जे छै से एहिठाम कखनो कम नहि होइ छै, आओर खास कऽ जखन नवाह होइ छै तखुनका स्थिति तऽ किछु आओर रहै छै। तऽ भक्त जे छै से आखिर की की लऽ कऽ अबै छथिन आओर मैया कोन तरहे जे छै से भक्तक मनोकामना? प्रसाद तऽ जेनरल लऽ कऽ अयबे करै छथिन, आओर जे मनोकामना सिद्ध केने रहै छथिन, जे केओ मनोकामनामे हम जे देवके वस्त्र पहिरायब या मिठाइ एतेक चढ़ायब या ई श्रृंगार सामान चढ़ायब या बलि प्रदान, मतलब खस्सियो छागर सेहो कबुला होइ, सेहो पड़ै छै। नित्य दिन लगभगमे बीच बीचमे गैप होइ छै आओर पड़िते रहै छै। तऽ सएह सब छै विशेषता। तऽ भक्तक जे छै से एहिठाम भीड़ कहियो कम नहि होइ छै। दुर्गा पूजाके समयमे तऽ कनि बढ़ि जाइत हेतनि जी, मतलब सिर्फ शारदीय नवरात्रमे या फेर चैतीमे? चैतीमे, आ ओना चारू नवरात्रा एहिठाम होइ छै, अखाढ़ी, माघी आओर आश्विन। दुनूमे बेसी भीड़ रहै छै चैती आश्विनमे, आओर अखाढ़ी आओर माघी सेहो होइ छै। चारू नवरात्रा जे छै। तऽ ई जे परिसर छै, ई परिसर किनका अन्दरमे, बिहार न्यास बोर्डके अन्दरमे छै या फेर कामेश्वर सिंह न्यास जे अपन हिनकर मन्दिरके छनि, तिनका अन्दरमे? जे ई मन्दिर जे छै मेन, से तऽ न्यासके अन्दरमे छै, आओर मन्दिर एखन तऽ हुनके अथीमे छै। प्रायः जगह जे छै से सब मन्दिर छोड़िके आओर जगह सब हिनके अन्दरमे छै, मैयाके न्यासके। आओर दोसर एम्हर जे तारा मन्दिर या फेर दोसर जे मन्दिर सब छै, ओ सब ककरा अन्दर? ओ जे छै से महाराजेके अन्दरमे छै। ओ पुजारी जे छै से एखन हुनके सब ओ जे सब अन्दरमे। मेन जे छै से ई मन्दिर छै। बहुत बहुत धन्यवाद अहाँके। आओर हम राजीव ईसँ कहबनि कि कनेक चारू कात, कारण एहिठाम जे पूजा करै लए आबै छथि से भगवतीके दर्शन केलाके बाद ओ त्रिपेक्षण अवश्य करै छथिन। आओर खास कऽ हम एम्हरका दृश्य जे छै से सेहो कहबनि जे ई बगलमे एहिठाम ई तारा मन्दिर आओर तारा मन्दिरके अपने सब सेहो देख सकै छी। बहुत भव्य रूपमे जे छै से तारा मन्दिर छथि। आओर दोसर बात जे हमरासँ बात करै छलहुँ महाराज धीराज रामेश्वर सिंहक, तऽ रामेश्वर सिंह सम्प्रति भगवतीके अनन्य भक्त छलथि हेँ आओर हुनकर जे पूजा छलनि हेँ से तांत्रिकी विधिसँ, मतलब बहुत बड़का साधक छलथि हेँ ओ, एहि कहबामे कनि कोनो जे छै से अतिशयोक्ति नहि। आओर दोसर फेर ओम्हर हम कहबनि जे कनेक काली मन्दिर देख सकै छियै, पोखरि बीचमे काली मन्दिर आओर श्यामा मन्दिरके बीचमे एकटा पोखरि, सुन्दर सन जाठि गाड़ल पोखरि, आओर पुबरिया महारपर तारा मन्दिर, दक्षिण जे काली मन्दिर, उत्तर श्यामा माइ मन्दिर, आओर ओहिके बगलमे श्यामा माइके मन्दिर बगलमे ओम्हर एकटा आओर मन्दिर अन्नपूर्णा मन्दिर। तऽ कुल मिलाकऽ आओर हमरा सब बात करै छलहुँ हेँ महाराजके बारेमे, तऽ महाराज बहुत पैघ साधक छलथि हेँ आओर जखन हुनकर देहावसान भेलनि तकरा बाद भगवतीक प्रतिमा हुनका चितापर स्थापित कयल गेलनि आओर जाहि स्वरूपमे जाहि तरहक भगवतीके प्रतिमा छनि, हमरा नहि लगैए सम्पूर्ण भारतमे कतहु एहन तरहक प्रतिमा भेट सकैए। हमरा सङ्गे किछु भक्त छथि, हिनका सबसँ हम बातचीत करबनि। अपनेके शुभ नाम की भेलै? मनोज केसरी। तऽ की अपने एहिठाम पहिल बेर एलहुँ हेँ या अबैत रहै छी? बचपन से। बचपन से? हाँ। केहन लगैए मन्दिर? बहुत अच्छा मंदिर। यहाँ पे आने से मन को शांति मिलती है और हर लोगों को, चाहे जिस एज ग्रुप के हों, बच्चे हों, बच्चे भी आते हैं और बहुत अच्छा लगता है। शाम में खासकर तो यहाँ भीड़ लगी रहती है और संडे को भी हम लोग आते हैं बच्चों को लेकर के, क्योंकि यहाँ ऐसा कोई पार्क है नहीं घूमने के लिए। और जो यहाँ श्यामा माई मंदिर का जो मंदिर है, यहाँ का जो कैंपस है, काफ़ी अच्छा लगता है, मन को शांति। तऽ अपने मूल रूपसँ कतऽके रहैवला छियै? मूल रूप से हम लोग तो पटना के रहने वाले हैं, लेकिन फादर हमारे यहाँ रेलवे में थे तो हम लोग यहीं के हो गए। मिथिला अपना एक ऐसा माहौल यहाँ का लगा कि हम लोगों को यहाँ रहने का ही, यहीं के हो रह के हो गए। बहुत बढ़िआँ। अहाँसँ हम जानऽ चाहब जे कि अहाँ एहिठाम पहिले बेर एलहुँ हेँ या अबैत रहै छी? नहि नहि, हम तऽ एतुका मिथिलाञ्चलके छी हे आओर रहै छी हम दिल्लीमे, मगर एतऽसँ बेसी कनि लगाव छै श्यामा माइसँ आओर ताहि लऽ कऽ जे छै से एतऽ आबै छी। तऽ केहन लगैए मन्दिर पर आबि कऽ? एतऽ अयलाके बाद एगो अद्भुत शक्ति मिलै छै, ई चीज बुझै छियै। एतऽ अयलाके बाद जे छै से एगो शक्तिके एहसास अपना आपके बुझै छी हमसब जे कि शक्ति छै श्यामा माइमे, ताहि दुआरे हमसब आबैत रहलियै, हमेशा आबैत रहबै। केहन लगैए अहाँ सब जहन मन्दिर पर अबै छी तऽ केहन लगैए? ये मंदिर बहुत अच्छा लगता है और हमारी शादी हुई थी ना, शादी के बाद ही आए थे चौठारी के। ओकरा बाद लगातार अबै छी? हाँ, हमेशा आते जाते रहते हैं मंदिर और यहाँ जागरण वगैरह होता है तो वो भी बहुत अच्छा लगता है, सुनने आते हैं। एक दिन भी आते हैं ज़रूर। ऐसे भी अनदिना भी, ऐसे भी बर्थडे हुआ बच्चे का, चाहे अपना मैरिज एनिवर्सरी हुआ, कुछ भी हुआ तो आते, श्रद्धा भाव से आते हैं, पूजा वूजा करते हैं, जाते हैं। मतलब एहिठाम की दोसर ठामसँ की किछु अलग लगैए? एहि मन्दिर पर अयलाके बाद किछु अलग तरहक फीलिंग? ऐसा कुछ नहीं बहुत लगता है। शांति, बहुत शांति मिलता है और एक मन में जो आत्मविश्वास, ये बहुत बड़ी चीज़ होती है हर इंसान के लिए। आत्मविश्वास, कभी किसी भी परिस्थिति से लोग घबराते हैं तो यहाँ आने के बाद लगता है कि हाँ, एक शक्ति मिलती है। ई एकटा बहुत जी श्रद्धा। खासकर जो दुर्गा पूजा के समय में जो श्यामा माई का 9 9 दिन का जो प्रोग्राम होता है, उसमें तो समझिए कि स्वर्ग हो जाता है ये। जी बिल्कुल। नवाहके जे समय छै, नवाहके जिक्र करै छलाह, ई नवाहके समयमे तऽ एहिठुनका अद्भुत नजारा रहै छै। लगातार सालों दर साल एहिठाम जे छै से हम एलहुँ हेँ कीर्तन नवाहमे। बगलमे देख सकै छी उएह मन्दिर, मन्दिरके बगलमे जे ई जगह छै ओ नवाहके स्टेज छै आओर सालों तक हमसभ एलहुँ हेँ। हमर सभक जे मण्डली रहलैए, महिला मण्डली, काफी यश भेटलै एहिठामसँ आओर खूब बढ़िआँ हमरा सबके कीर्तन मण्डली छल, एखनो अइ। तऽ हमसब काफी समय एहिठाम व्यतीत कऽ कऽ जे छै से गेलहुँ हेँ। आओर केहन लागल एहिठाम आबि कऽ? पहिल बेर एलहुँ हेँ या अबैत रहै छी अहाँ एहिठाम? नहि, बराबर अबैत रहै छी हमसब। शिक्षा दरभंगेसँ ग्रहण केलहुँ आ ताहिके बावजूद एतऽ अबै छी तऽ मैयासँ दर्शन करबाक इच्छा होइत रहैए। एतऽ अयलाके बाद एगो अलग अनुभूति होइ छै। खास कए कऽ मिथिलाके जननी छथि माता श्यामा आओर हमरा सबके शक्ति प्रदान होइए। एतऽ अयलाके बाद अनुभूति होइए जे शान्ति, मनक शान्ति एतऽ भेटैए एतऽ अयलाके बाद। जी, कनेक अहाँ कनेक हमसब साइड भऽ जाए, भक्त सबके दिक्कत नहि होइ न्यूज कवरेजमे। श्रीमान, अपने एहिठाम एलहुँ हेँ, केहन लगै छै एहिठाम आबि कऽ? हम तऽ डेली आबै छी यहाँ पर। हमरा तऽ बहुत अच्छा लगै है। डेरो आर पर रहै छी तऽ तैयो एक बेर डेली शामके जे है आबि कऽ यहाँ तनी मैयाके जे है से तनि दर्शन कऽ कऽ तकर बादे हम यहाँसँ जाइ छी। ओकर बाद यहाँ तऽ कुल मिला कऽ इएह बात छै जे जाहि भक्तसँ हमरासँ बात करी जे आस्थाक एकटा एहन ई केन्द्र छै जे केन्द्रपर जे केओ भक्त अबै छथि ओ निश्चित रूपसँ जे छै से हुनकर मनके शान्ति। आओर पहिले कहलहुँ हेँ जे बहुत पैघ साधक महाराजके अगर हमसब बात करी तऽ महाराज बहुत पैघ साधक छलाह है। आओर चितापर जहाँ तक काली मन्दिर या काली मूर्ति स्थापित करबाक जे बात छै तऽ एक तऽ हमसब एहिठाम देख रहल छियनि जे पहिले अहाँ सबके कहलहुँ 1933मे महाराजके चितापर भगवतीके स्थापना कयल गेलनि। आओर ठीक एहने तरहक जे छै से हमरा ओहिठाम अर्थात महिलाममे जे काली मन्दिरके स्थापना कयल गेल छै ओ पण्डित जे छलाह तांत्रिक जी ओ अपना माता पिताके चितापर ओहिठाम काली जीके स्थापित कयने छथिन। तऽ अर्थात अपना ओहिठाम खास कऽ मिथिलामे जे तांत्रिकी पूजा होइत रहलैए तऽ तंत्र प्रधान मिथिला छै आओर एहि तंत्र प्रधान एहि जगहपर एहन तरहक चीज होइत रहलै। मुदा खास कऽ जे भगवतीके ई प्रतिमा छनि ई प्रतिमा शायद एहि रूपमे हमरा नहि लगैए जे कतहु दोसर ठाम अपने सब देख सकै छी। आओर ओकर तकर मात्र जे छै से ई एकटा प्रमाण छै जे भगवती जे अपन स्वरूपमे छथिन ओकर जतेक वर्णन कयल जाय ओ कम छै। आओर एकरा बाद हमसब नीचाँके दिस आबी आओर नीचाँके दिस आबिकऽ एहि परिसरके हमरा सब सेहो कनेक कैमराके दृश्यसँ दिखाबी, कारण एखन तक जे किछु कवरेज भेलैए बहुत रास चैनल एहिठाम आबै छै कवरेज करैके लेल आओर आबिकऽ सिर्फ ओसब 2 मिनट 1 मिनट न्यूज एकटा पैकेज बनाकऽ एकटा छोट सन पैकेज बनाकऽ ओहि चीजके देखायल जाइ छै। लेकिन अगर एकरा वाइड अगर कऽ कऽ कनि वाइड रेंजमे कनि विस्तार दैत अगर एकरा देखाबी तऽ हमसब कोशिश करब जे पूरा श्यामा माइ मन्दिर परिसरके जे छै से सामनेमे देख सकै छी एकटा मन्दिर जाहिमे नमहर सन घण्टा राखल छै। आओर एहने घण्टा अपने सब राजनगरके जे हमर सभक रिपोर्टिंग छल ओहिमे अपने सब देखने हेबै जे राजनगरमे सेहो एहने सन घण्टा छै। आओर ई पूरा परिसर श्यामा माइ मन्दिरके आओर खास कऽ साँझके समयमे जखन एहिठाम जे भीड़ होइ छै चाहे ओ मधुबनी दरभंगाके जे विद्यार्थी सब छथि जे एहिठुनका स्थानीय निवासी सब छथि ओ सब जखन एहिठाम अबै छथिन तखन जे एहिठुनका दृश्य रहै छै से बड़ा अलौकिक दृश्य भऽ जाइ छै। अपने सब देख सकै छी एहि घण्टीके जिक्र करै छलहुँ हेँ आओर ई घण्टी राजनगरवला हमरा सभक जे कवरेज छै सेम एहने घण्टी राजनगरमे सेहो छै। आओर एकटा एहिठाम दरभंगा श्यामा माइ परिसरमे आओर बामा तरफ एहिठाम प्रबन्धक कार्यालय जे छै से एहिठाम प्रबन्धक कार्यालय से छै। तऽ कुल मिलाकऽ तऽ एकटा बहुत सुन्दर हृदयमे अर्थात दरभंगाके हृदयमे एकटा सुन्दर सन जगह आओर ओहि जगहमे जे छै से मैया विराजै छथि। ई प्रबन्धक कार्यालय छै अर्थात मैनेजमेंट कमिटीके ई कार्यालय आओर एहि कार्यालयसँ सारा चीज जे छै से मन्दिरके सञ्चालित होइ छै। आओर रख रखावके जहाँ तक बात छै सुविधाके जहाँ तक बात छै तऽ हम सेहो देखेबाक कोशिश करब जे एहिठाम एकटा वाटर कूलर छै। वाटर कूलरके बाद एहिठाम किछु नल छै, नलके बाद एहिठाम चापाकल सेहो छै। तऽ पूरा एकटा परिसर छै आओर परिसरके अपने सब देख सकै छी एकटा साफ सुथरा एकटा बहुत सुन्दर परिसर। आओर एहि जगहपर अयलाके बाद एहि मन्दिरमे अयलाके बाद कतहु ने कतहु मोनके जे शान्ति भेटै छै ओ निश्चित रूपसँ ओकर कोनो वर्णन नहि छै। एखन हमरा सङ्गे माँ श्यामा माइ न्यास बोर्ड जे छै तकर प्रबन्धक डॉक्टर हेमचन्द्र राय चौधरी छथि। तऽ एकर रख रखाव जे छै से अहाँ सभक जे अपन माँ श्यामा माइ ट्रस्ट छै ओकरे निगरानीमे होइ छै या फेर कोनो बाहरी जे न्यास छै बिहार सरकारके तकरा अन्तर्गत छै? ई श्यामा माइके स्थापना पहिने महाराज दरभंगा जे कामेश्वर सिंह अन्तिम राजा छलाह ओ अपना पिता महाराजा धीराज रामेश्वर सिंहके चितापर माँ श्यामाके स्थापना 1933मे केलखिन आओर कामेश्वर ट्रस्टके माध्यमसँ एकर सारा निगरानी सारा व्यवस्था चलै छलै। लेकिन 2007मे आबिकऽ सेप्टेम्बर महीनामे बिहार राज्य धार्मिक न्यास परिषदके माध्यमसँ एहि जगहके सार्वजनिक कऽ कऽ से बिहार राज्य धार्मिक न्यास परिषद लऽ लेलकै। ओकर बाद अहाँके माँ श्यामा मन्दिर न्यास समितिके गठन भेलै आओर माँ श्यामा मन्दिर न्यास समितिके सञ्चालन व्यवस्थामे 2007 सेप्टेम्बरसँ ई चलि रहल छै, जकर एहि न्यास समितिके अध्यक्ष माननीय Retired chief justice Shri S N Jhaji अध्यक्ष छथिन आओर पदेन सचिव अहाँके जिलाधिकारी आओर बीचमे आयुक्त महोदया महोदय ईसब रहैत एलखिन हन। तऽ सारा निगरानी पूरा कैंपस पर ई माधवेश्वर परिसर छै, 9 मंदिरोके समूह ई श्यामा मंदिर छै आओर एकर देखरेख माँ श्यामा मंदिर न्यास समितिके तहत चलि रहल छै। कि नवो मंदिर जे छै सबसँ प्रमुख मंदिर देखब श्यामा मंदिर, माँ श्यामा छथिन, अन्नपूर्णा मंदिर छथिन अहाँके, लक्ष्मेश्वरी तारा छथिन, लक्ष्मेश्वर महादेव छथिन अहाँके, ओकर बाद रुद्रेश्वरी काली छथिन अहाँके, कामेश्वरी श्यामा छथिन अहाँके, आओर ओकर बाद माँ दुर्गाके छनि मन्दिर अहाँके, आओर माधवेश्वर महादेव छथिन अहाँके, आओर एकटा अर्धनिर्मित एकटा महारानीके लेल अहाँके से अर्धनिर्मित मन्दिर छै जाहिपर कि पूरा एखन निर्माण नहि भेलै हन। आओर एकर सारा निगरानी सारा देखरेख ई माँ श्यामा मन्दिर न्यास समितिके तहत चलि रहल छै। आओर एकर एहि जगहके चारू नवरात्रा जे आबयवला 6 अप्रैलसँ ई बसन्ती नवरात्रा हेतै, जकरा हमसभ चैती नवरात्रा कहै छी। आओर एहिठामके सबसँ प्रमुख पर्वके रूपमे बुझू या नमहर फंक्शनके रूपमे बुझू ई श्यामा नामधुन नवाह यज्ञ जे 87के बाढ़ि आओर 1988के भूकम्पके बाद ई नवाह यज्ञ से शुरू भेलै, जकर 31 वर्ष 31 वर्ष तक ई 2018मे हमसभ नवाह कार्य सम्पन्न केलहुँ हन। फेर 19के फेर समयमे ओ अगहन कृष्ण पक्ष पञ्चमीके ओ प्रारम्भ होइ छै, ओ लगातार 10 दिन तक, जाहिमे लाखोके भीड़ एतऽ होइ छै। आओर अपने देशटाके नहि, पड़ोसी देश नेपाल या अन्य अन्य देशके जे श्यामा भक्त जतऽ कतहु रहै छथि ओहि अवसरपर एतऽ आबिकऽ मैयासँ आशीर्वाद प्राप्त करै छथि, अपन कामके शुद्ध करै छथि आओर एहि तीर्थस्थलीके जे लाभ छै ओ लाभ उठबै छथि। एकटा चीज हमरा जे अहाँ कहलहुँ तऽ हमरा कने एकटा चीज, चूँकि हम अपने कहने छलहुँ जे बहुत साल तक हम एहिठाम नवाहमे हमसभ आयल छलहुँ हँ, तऽ ओहि टाइममे एकटा चीज अहाँ सबके द्वारा कमिटीके द्वारा तत्कालीन जे कमिटी रहै जे दूर दराजके जे मण्डली सब अबै छलथि हँ हुनका सबके ठहरबाक रहबाक जे तमाम उत्कृष्ट व्यवस्था छलै ओकरा सङ्ग सङ्ग जे छै से अयबाक जेबाक किराया सेहो देल जाइ छलनि, तऽ ओ चीज एखन चलि रहल छै या ओ ओकरा समाप्त कऽ देल गेलै? नहि, ठीके अपने जे समयमे एलहुँ 2007मे न्यास बनलै, ओकर बाद जतेक कीर्तन मण्डली एलखिन, किछु कीर्तन मण्डली एहन छथिन जे निःशुल्क सेवा करै छथिन, जाहिमे अहाँ राम कुमार यादवके नाम कहलहुँ, जेना अहाँके मनोज कुमार मिश्र छथि, जेना डॉक्टर सुषमा झा छथिन, ओकर बाद अहाँके विनीता सराफ छथिन, ईसब अहाँके निःशुल्क सेवा अहाँके कीर्तन मण्डलीमे अहाँ करै छथिन। आओर जे दूर दराजके जे कीर्तन मण्डली एतऽ आबै छथिन तिनका रहऽके व्यवस्था, भोजन नाश्ता, हुनकर तेल साबुन इत्यादि जतेक खर्चा छनि ताहिके उपरान्त हुनका जाय आबऽके यात्रा भत्ताके नामपर हर टीम वाइज से पैसा भेटै छै, एखन तक भेट रहल छै आओर जा तक जे सुविधा रहतै ताहि मुताबिक भेटैत रहतै अहाँके। तऽ रख रखावमे जे छै से चूँकि पर्यटन स्थल सेहो छै तऽ सरकार चाहे ओ केन्द्र सरकार होइ या राज्य सरकार होइ ओकरा सब दिससँ किछु अनुदान देल जाइ छै एकर सौन्दर्यीकरण या फेर अन्य तरहक जे सुविधा छै तकरा लेल? देखियौ, अनुदानके तऽ सुविधा नहि छै, लेकिन बिहार राज्य धार्मिक बिहार राज्य टूरिज्म डिपार्टमेंटके माध्यमसँ से 2014मे से 17.5 करोड़के एकटा योजना अहाँके पारित छै। एहि परिसरके माधेश्वर परिसरके सौन्दर्यीकरणके लेल 17.5 करोड़के योजना पारित छै, जाहिमे 6.5 करोड़ लगभग अमाउंट अहाँके डिपार्टमेंटके भेटलै, आबि नहि गेलै, ओ न्यासके नहि एलै, ओ बिहार राज्य टूरिज्म डिपार्टमेंटके भेटलै पैसा, जाहिमे से लगभग 2.25 करोड़के मुश्किलसँ ओ काज केलकै आओर बीचेमे किछु ने किछु बाधा से एतऽ उत्पन्न भऽ गेलै। ओ ट्रस्टके माध्यमसँ ओ मामला न्यायालयमे एखनो चलि रहल छै। चूँकि महारानीके तरफसँ कहल जाइ छनि जे हमर ई श्मशान भूमि अइ, श्मशान भूमिके एकर सौन्दर्यीकरण नहि कयल जाय, लेकिन चूँकि एतुका श्मशानवला एकान्तता रहि नहि गेलै आओर विगत कई वर्ष अहाँके तऽ कोनो शब्दाह नहि भऽ रहल छै आओर सम्पूर्ण मिथिलाके से ई धर्मस्थली तीर्थस्थलीके रूपमे एतेक प्रसिद्ध भऽ गेलै हन जे एतऽ आब ई नहि लगै छै जे श्मशान भूमि छै। ताहि दुआरे एतुका जे जतेक श्यामा भक्त छै स्थानीय रूपसँ हुनका लोकनिके ई बातके आवाज उठबऽके चाही, कहऽके चाही जे सरकारके जे पैसा आयल छै ओकर सदुपयोग होइ आओर एहि परिसरके सौन्दर्यीकरण यथाशीघ्र सरकारके द्वारा करवायल जाय, जे पैसा डिपार्टमेंटमे एखनो पड़ल छै। ई तऽ हम श्यामा भक्त लोकनिसँ आग्रह करबै जे एहि बातके अहूँ लोकनि उजागर करी या स्थानीय सांसद या विधायक, चूँकि सांसद आ विधायकके प्रयासेसँ ई योजना पारित भेलै एलै, जाहिमे अहाँके संजय सराफ जीके अहम भूमिका रहलनि। जी निश्चित रूपसँ संजय झा जी अहाँके भूतपूर्व एम एल सी, हुनका माध्यमसँ अहाँके माँ श्यामा जानकी मिथिला भवनके निर्माण भेल छै, जे अहाँके विवाह आदि मांगलिक कार्यके लेल लोक लै छै, एकदम सस्ता सुविस्तामे हुनका भेटै छनि भैया परिसर आओर मांगलिक काज सब एतऽ करै छै। तऽ निश्चित रूपसँ मित्र छथि हमर संजय सरावगी, हम हुनको तक जे छै से ई चीज उठेबनि आओर बहुत बढ़िआँ चीज कहलनि हेँ। संजय झा जीके कोटि कोटि धन्यवाद जे एहिठाम एकटा मिथिला भवन बना कऽ कमसँ कम एकटा एहन चीज दरभंगाके या फेर मिथिलावासीके कही जे दऽ देलखिन हेँ जे दरभंगामे रहिकऽ अहाँ बहुत रास काज कऽ सकै छी। देश चुनावमे जा रहल छै, जे केओ एहिठामसँ सांसद हेताह तिनको तक जे छै से हमरा सब एहि चीजके रखबै आओर फेर सरकार गठन भेलाके बाद राष्ट्रीय स्तर पर जे पर्यटन मंत्रालय जे छै, कला संस्कृति एवं पर्यटन मंत्रालय, चाहे ओ राज्य सरकारके होइ या केन्द्र सरकारके होइ, तकरो तक जे छै से हमसब बातचीत करबे करब। आओर ई सांस्कृतिक यात्राके मूल कारण इएह छलैए जे कोनो दोसर मीडिया अबै छै से एतेक डेप्थमे जाकऽ कमसँ कम बात नहि करै छै। ओकरा लेल बस ई एकटा न्यूज छै जे 2-3 मिनटके क्लिप, ओहिमे ओ ई देखा सकै छै जे एहिठाम बहुत भीड़ होइ छै, मिथिलामे एकटा एहन जगह छै। लेकिन एहि जगहपर एतेक रास चीज छै, एतेक अनियमितता छै, से शायद ओकरा लेल ओतेक स्पेस नहि छै जे एतेक समय दऽ कऽ आधा घंटा या 35 मिनट दऽ कऽ ई पूरा परिसरके एकटा एपिसोड बनायत। बहुत बहुत धन्यवाद, अहाँ एलहुँ, हमरासँ बातचीत केलहुँ ताहिके लेल। अहूँके बहुत बहुत धन्यवाद जे अहाँ लोकनि मिथिलाके जे प्रसिद्ध तीर्थस्थली छै तकरा सर्वेक्षण कऽ कऽ एहि बातके उजागर करऽ चाहै छी जे जिनका जानकारी नहि अछि, चूँकि बहुतो चैनलवला बहुत अपना स्तरसँ अपन प्रचार प्रसार केलनि, चूँकि मिथिला मैथिली आओर मिथिलाके पानिक जे सपूत छै ओ अगर एकर प्रयास करै छै एकरा जानकारी देबाक लेल, ओहिमे अहाँ सबके सराहनीय भूमिका हेतै। ओहिके लेल हम अहाँके माँ श्यामा मन्दिर न्यास समितिके तरफसँ से हार्दिक अभिनन्दन आओर स्वागत करै छी, धन्यवाद दै छी। अहाँ लोकनिके एहि तरहक प्रयासमे माँ श्यामा अहाँ लोकनिके सङ्ग रहथि, अहाँके आशीर्वाद सदा दैत रहथि आ खुशहालीपूर्वक एहि कार्यके अहाँ लोकनि सम्पन्न करी, इएह हमर कामना, इएह मैयासँ निवेदन। बहुत बहुत धन्यवाद। सहयोगी अमित कुमार झा, धीरेन्द्र झा, राजीव चौधरी के संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, श्यामा माई मंदिर, दरभंगा।